भौजी हे, भौजी। देखी। तू दूध दाऊ ता, दूध दाऊ ना। आ ये माटी उटी लागल है देह में। चला से पतंग देलक छलै तऽ हमरा मारलक। बैसू। अहाँके अपन देह सम्हारे में नहीं रहैया तऽ दूध लाबऽ किया चलि अबै छी अहाँ? भौजी, लत्ता में दे आबत रहती तऽ उठा लाथा मार बेटे आ दान में पेना तऽ उठा देत। तऽ हाथ धऽ के गट्टा धऽ के उल्टा किया नहीं दै छी? हमरा ते पकलो तऽ लात। बोहा पोता सब अहिना परेशान करत अहाँके। लाब तू दै छी, लेकिन बिहान से माय के पठा दे की। भेज सुनू देबै। ने, एगो बात याद पड़ि गेलै, हमरा नैहरा जाय के छी आ पाइ बाकी छी दूध के। तऽ माय तऽ अबै छी तऽ अथी। हाँ। तऽ भौजी के पास। ललिया भौजी पाइ मांगल कौआ जे ओकरा नैहरा जाय के छी। तऽ अबै, तऽ अबै। भतीजा भेलैया हमरा छोटकी भौजाई के, जौआ दूटा बेटा। तू गो? हाँ, दू गो भतीजा भेलैया तऽ छठियार में केना नहीं जबै की? चौथा महीना पर हाँ? भेल होतै दूगो। हाय, 9 महीना पर भेलैया बौआ। अहाँ थोड़ी बुझबै, नीक रहिती, सोझ रहिती, बियाह दान होय तऽ अहूँके धिया पुता होय। हे भौजी, हमरा माय ते तऽ हवा होत बियाह चला देत। अहाँके? हाँ? देखियौ, आब अहाँके बियाह दान तऽ नहि भऽ तोरा सकैए। तोहर बहिन नहीं है तो दो? हमर? हाँ। हमर बहिन के बियाह भऽ गेल। तऽ कब ओकरा कला देबै हम लेते, ओकरा कब छोड़ि देतै? देखी तऽ एहनो कहीं भेल, एहन बकलेल छी अहाँ। तऽ नहि तऽ आब उषा के छोड़ देतै, अहाँ से बियाह कऽ ले। अहाँके जोड़ी भगवान कतौ न कतौ लगेने होथिन। होतै ने हमर बियाह? हाँ, अहाँके जोड़ी लगेने होथिन, ओतै अहाँके बियाह होय। देखब, घूम फिर के ओतै अहाँके रिश्ता जाय। ठीक है, ठीक है, जब दूध दाऊ ना भौजी। हाँ, दूध दऽ दै छी की, लेकिन ध्यान से माय के कहबै। हम कहि देबै ती दे, ललिया भौजी पैसा मांगल को। हाँ, आ सुनू ना, माय कहने रह सजमन ला तऽ सजमन झराइ गेलै, पाछा एते बड़ बड़ दूटा सजमन छी लटकल। देबू। हाँ। तऽ साँझ खाना आबि लऽ जाय। ठीक है। की? हाँ। हम नीचा से आके ठेलब, अहाँ छप्पर पर चढ़ि जाय आ काट ले। हम टहल देबै। की? हाँ। सजमन तोरा अबैया ना? हाँ हाँ। दूटा छी एते बड़ बड़। 3 दिन तो ललिए ला है। हाँ। हाँ, तोड़ लै छी, हम तय देबै। ठीक छी तऽ दूध लऽ के दै छी, लेकिन ले। पाइ ला नहि बिसरबै। नहि, तय देबै। ई नहि अहाँके माँ कहे कि हमरा बकलेल हा बेटा के अहाँ कहली तऽ हमरा की कहबे नहि केलक पाइ कौड़ी ला। हम अहाँ तय कहबो करबै तऽ हमरा बुझाइए अपने जाय पड़तै साँझ में, हम रात में, हम दिन में तऽ नहीं। तनी भौजी ने आबे ना, धोलो लागल है। देखी के माय के दूध नहीं देबै तऽ कहीं अंगने में झाड़ा फिर दै। नहीं नहीं, आबे ना। आबै छी। आ ताले तब आबे तो आप मालवी त दूध देते, मालबो दूध उधेल देबो दे पर ताला तब आबे लहती त माले तुला हम पर। ई दूध लिअ। लाबे। आ जल्दी चल जाओ, कोई चीज झाड़ा लागे, ठीक से पकड़ियौ नहीं जाय। धो लेबै, तेल देबै, हम तेल देबै। जाओ जाओ, हमहूँ मिल पर जाइ छी। ठीक है, ठीक। भगवान कोनो कोनो के केहन बना दै छथिन। देह दशा देखियौ, ढाठ जकाँ छै, मकई के ढाठ जकाँ एते बड़के देह दशा छै। नीक रहै तऽ बियाह दान होइतियै ने। आँ, कहै छै छौड़ा एगो गाँवमे पैना कऽ देलक, हमरा तऽ हँसी लगै छलै, लेकिन की करू, भगवान ककरो एहन कोखमे धिया पुता नहि दियौ, दियहो तऽ सोझ दियहो, नहि तऽ एहन नहि दियहो। घर सटा दै छियै आ गहूँम धोबै छी मिल पर। यो रुकू रुकू, वीडियो देख के कतऽ चलल जाइ छी आ उहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहै छथिन। अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबा के है तऽ अखने झट सन R M P Maithili comedy YouTube channel के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। और हाँ, कमेंट करना नहीं भूलू भाई, और बेल आइकन के भी दबा देबा। नमस्कार।